लोकतान्त्रिक समाजवादी पार्टी लोसपा नेपाल नेकपा एमाले सहित और दल सब संगे चुनावी सहकार्य कर वार्ता समिति गठन केलक अछि। लोसपा के वरिष्ठ नेता राजेंद्र महतो के नेतृत्व में 6 सदस्यीय वार्ता समिति गठन कयल गेल अछि। अगहन 4 गते होबयवला प्रतिनिधि सभा प्रदेश सभा के चुनाव में प्रत्यक्ष सीट दी सहकार्य करबाक उद्देश्य से आवश्यक परामर्श आगा बढ़ाबऽ समिति गठन कयल गेल अछि। समितिक सदस्य सब में नेता सब शरद सिंह भंडारी, अनिल कुमार झा, सर्वेंद्र नाथ शुक्ला, लक्ष्मण लाल कर्ण आ जितेंद्र सोनल रहल छथि। लोसपा आब एमाले संगे चुनावी सहकार्य के लेल औपचारिक रूप में वार्ता आगा बढ़ाबऽ लागल अछि। अपन टेलीविजन संगे के बातचीत में समिति के संयोजक तथा वरिष्ठ नेता राजेंद्र महतो आब औपचारिक रूप में एमाले सहित अन्य विचार मिलबला दल सब संगे वार्ता शुरू करबाक जानकारी करौने छथि। ये निर्वाचन जो है वाले 4 गते, ओहि निर्वाचन के संदर्भ में 30 और प्रदेश सभा के लेल एमाले लगायत अन्य दल सबसे चुनावी तालमेल के लेल औपचारिक रूप से वार्ता करे के लेल कमिटी गठन भेलै। अब औपचारिक रूप से अब अन्य संभव होते अन्य दल से भी हो सकै छै। एहि लेल अब देखियौ कहाँ कहाँ संभव होते, कौन कौन दल से संभव होते चुनावी तालमेल, ओहि दल सबसे औपचारिक आधिकारिक से बात होते। अब महतो 2074 साल में धनुषा क्षेत्र नंबर 3 से प्रतिनिधि सभा में प्रत्यक्ष निर्वाचित भेल छलथि। एहि बेर सेहो धनुषा क्षेत्र नंबर 3 से उम्मीदवारी देबाक चर्चा चलि रहल प्रसंग में नेता महतो उम्मीदवारी के संभावना कायम रहल धारणा रखलनि। संभावना छै बुझी न कि धनुषा निर्वाचन क्षेत्र छै, बात हेतै, संभावना छै बिल्कुल। वरिष्ठ नेता महतो राष्ट्रपति द्वारा नागरिकता प्रमाणीकरण नहीं भेनाइ में एमाले के हाथ रहल विषय आ चुनावी तालमेल अलग अलग विषय रहल सेहो दावी केने छलनि। ओ मधेश के सवाल में सब बड़का दल सबके सोच खराबे रहल कहैत केकरो नीक आ खराब कहल नहीं जा सकबाक बतौलनि। कांग्रेस माओवादी लड़ै छै तऽ एमाले विरोध करै छै, तऽ ई सभे चटा बटा है, सब सब ई सब मधेश के सवाल ई सब एहने कामे करै छै। ई सभे जेना मिल के संविधान बन गोली चला के मधेसी के ऊपर, वैसे ही ई सब मिलल है। कांग्रेस एमाले माओवादी सभे मधेश के विरोध में काम करे छै। कोनो ई सब पुराना धंधा है। ई सब कभी ई नागरिकता सवाल पर कभी एमाले लायल तऽ कांग्रेस माओवादी विरोध केलक, कभी कांग्रेस लायल तऽ एमाले विरोध केलक। ई तऽ पुरनका चरित्र ई सब है ना। एहि लेल ई एकर तऽ विरोध हमरा सबके पहिले भी अभी भी रहते विरोध करे वाला के। ई तऽ चुनावी तालमेल है, चुनावी तालमेल से कोनो संबंध न है। कांग्रेस एमाले माओवादी सभे गलत काम करै छै, एकर बावजूद चुनावी तालमेल तऽ ई नीतिगत तालमेल नहि छै कि चुनाव के संदर्भ में मात्र तालमेल छै। कांग्रेस एमाले माओवादी सब दिन मधेश के विरोध में काम करऽ वाला पार्टी रहल सेहो ओ आरोप लगौलनि। ई यह दल सभक पुरान चरित्र रहल सेहो हुनक कहब छलनि।